नमस्कार, अहाँ सबके प्रणाम करै छी। हम सिंगर खुशी यादव अहाँ सबके दिल से नमस्कार करै छी और जते सब्सक्राइबर छी सबके प्रणाम करै छी। अहाँ सब हमरा देख रहल छी अखन एहि ड्रेस में, कियाकि हमर शूटिंग भले है। दिल पल पल हो रहा है सनम तेरे याद में। हमर सैड सॉन्ग शूटिंग भेल हन। हमरा पूरा भरोसा है कि अहाँ सब हमरा प्यार देबै, आशीर्वाद देबै और आगे जरूर बढ़ेबै, कियाकि हम यार बहुत मेहनत के लिए एहि गाना लए कम से कम 2 दिन तक शूटिंग भले हन, 2 दिन तक कंटिन्यू शूटिंग भले हन। और पहली बात और बहुत इंजॉय भी के लिए हन। अहाँ सबसे एतबी कहब, अहाँ सब देखू, शेयर करू, लाइक करू, कमेंट करू, ठीक है। और हमरा मैथिली एक्सप्रेस अंचल म्यूजिक के आगे बढ़ाओ, जेनाहिते हमर सपोर्ट कए रहल छियै, आइ अहाँ सबके वजह से हमर मैथिली एक्सप्रेस बहुत आगे बढ़लै हन और हमहूँ बहुत आगे बढ़लियै अहाँके आशीर्वाद से, प्यार से, दुलार से। तऽ दिल से अहाँ सबके कहै छी बहुत बहुत धन्यवाद। और गाना के तैयारी और भए रहल छै, लव स्टोरी और एनाहिते रोमांटिक सॉन्ग भी अभी फेर स्टार्ट करब, एगो और हमर आबि रहल यऽ। और की कहब, एनाहिते हमरा प्यार दैत रहियौ, कियाकि बहुत अच्छा लागै छै हमरा जब अपना मैथिलीमे, जब वैसे तऽ मैथिली लैंग्वेज हमरा बहुत पसन्द छै। मिथिलाञ्चलमे रहिके कुछ अलग तरीकासँ गाबै छी, अहाँ सब हमरा सपोर्ट करै छी। हमरा मैथिली एक्सप्रेस के लाइक करू, कमेंट करू, बेल आइकन के दबाओ और आगे बढ़ाओ। सबसे सबके कहै छी दिल से धन्यवाद।